आज मैं लगन स्पेशल सैड सॉन्ग लिख करके लाया हूँ। किस ट्रैक पर यह गाना मैंने लिखा है, चलिए पहले वो दो लाइन आपको सुना देते हैं। तारों का चमकता गहना हो, फूलों की महकती वादी हो, उस घर में खुशहाली आए, जिस घर में तुम्हारी शादी हो। इसी ट्रैक पर है, तो चलिए सॉन्ग सुनाते हैं। नया यार रुसल छौ मनबै छी, नया यार रुसल छौ मनबै छी, एना यार पुरनका कनबै छी, लऽ कऽ दोसरे नाम के मेहंदी गे, ससुरारि के जतरा बनबै छी, नया यार रुसल छौ मनबै छी, एना यार पुरनका कनबै छी, लऽ कऽ दोसरे नाम के मेहंदी गे, ससुरारि के जतरा बनबै छी। तो कैसा लगा कमेंट में ज़रूर बताइएगा। और यह गाना अगर आपको पूरा लिखवा करके चाहिए, हम अभी इसको पूरा कर रहे हैं, अगर आपको चाहिए तो व्हाट्सएप नंबर से जुड़ के और ये इसका फीस जो है वो भर के आप यह गाना लिखवा सकते हैं। अभी लगन चल रहा है, इस टाइप का गाना बहुत चलेगा। तो चलिए मिलते हैं अगले वीडियो में।